बुढ़िया से धो ना केना कोरी आठ बनल छै ठंडी है तो मतलब तू नहेबे नहीं करबी जमरी से भर गेल जार लगत रहे के। जार लगी तो नहेबे नहीं कर देगा देखी के खुद ही पसारला है। क्या ढील गया हाय ढील वाली खुद ही पसारला है हम नहीं पसार लिए गई कोनो जोग रख नहीं है गए आये ओना केला करै छियै देखि गंदा लगा देलियै आया खुद ही पसारते जल्दी से रौदा है अखनी चार पिसा के अनबै से दिमाग नहीं है हां पिसा देबै ना देखू ने एकरा मारे ढील भ गेल है मोर चिकन बहिन है ढील ही कक ही सब हमरा घर में आबि गेल है ओकरा में लटकल रहत हे my कथी भ गेलै कथी भ गेलै अपन काम करऽ में बाजार गिर पड़े है देह ई पर ककर काम है ये हैं? हमर अपने बहिन है ना ये अपने बहिन है बाप के ने सट्ठा हजार बियाह दान करा देती घर के काम अगाडि पछाडि होइते रहते ना दोसर के बहिन अबै तऽ पूरा घर के भार उठा ली आ तोहर बहिन है तो कथी उ काम करे लायल है तऽ तऽ उठ ना जो ना खुद ही हाँ, पसार हम जाइ छी या करम जरिया करम तऽ हो जर तोरा कथी भेटत आ रहे बहिन दुलरी कहीं के केना बजैत रहू गे दीदी जरनी पड़े नहीं बुझै छी बुढ़िया सबके आरो सार कते डेंजर माल है एकरा जरे जे हमरा जे बियाह भ जाओ हमर तो मन खुश भ जेते काट दिया काट दिया काटे वाला हमरा घर में कथी है तमाशा होय है हैं? छौरा सब हुलकी बुलकी दऽ के हमरा घर के नाश केने है भांग दियो कह ना या दिन से फेर नहीं अभी जो जो निकल जो निकल सारा धुआ सब कैले हमरा घर पर कर कौआ जकाँ मर्राइया आँय ओकरा घर में बेटी पुतहु नहीं है निंघार निंघार के देखत रहत मरकी वाला सब टाट के पूरा गोह सब बना देलक अरे है मज गांव में अपना और गांव में ने बड़ी मस्त माल आयल हो कतऽ रहो कलकतिया वाली काकी ने हो तेकरे घर में आयल है बड़ बढ़िया हाँ हाँ बड़ी मस्त भाई आय हमरा पटा दे ना तऽ तू लागल छी हम तऽ कहिया से ओकरा पर लागल छी सार तोरा बुते नहीं पटलू ना हमारा चल जाइ छी, हम लाइन मारबै देखी सीधे लाइन पर चलि जेतै ठीक है चल तू प्रयास कर एक बार चल चल के भऽ गेलै काम काज हाँ भऽ गेलै आँय काकी हम देखैत रहै छी बड़े छोरा सबके धोखा फर्की लऽ गेल अहाँके घरे हे कनिया हे की कहिया सरधुआ सबके बड़े मारि मारै छी कैला एना कर कौआ जकाँ लटकल है हमरा किछु नहि फुराइ कैला कहाँ उ फूलो के बहिन नी चमचिकनी आयल हाँ यार सा हाँ तेकरा लागी छौरा आगा पाछा करे हब गे दैया गे दैया गे वही दुआरे रंग बिरंग के मूर्ति के देखै छी टाटला ये भन्ने कहि देला हम अखिनते जाइ छै ओकरा धोची के हम घर से बैल अबै छी हाँ भगा दियो नहीं तऽ अहीं के इज्जत बुरत सही बात कहै है वही दुआरे बुझा छौरा सब जुआनका सब जाइया जुआनी ढाला जो छै ओहि छौरी के पहिले हम घर से निकाल तऽ फेर हमर नाम कते मस्त है भाई रे सही बात तो कहलियो तोरा कहै छलियै ने जे हमर बनि जतौ सार ब्लंडर पार्टी देबौ ई सार तो आता हवा कौन ही बाबा कौन चा कथी करै छै कथी करै छै या ना या ना मरकी में धऽ दै छियै गन हे वाला कहीं के कत जोन ढह सब जुआनी ढह अबैया बजर गिर पड़ौ देह पर अरे धोछी के गाय गाय तो तो कथी करै छै आँय से झाड़े छै तऽ छाड़ सबके देखा कऽ निकाल हमरा घर से भाई मरी के बेटी कहीं के कथी भेलै या तऽ जुआनी देखबै ये जुआनी कथी भेलै केना मारै छै हमर बहिन के कथी भेलै तोहर बहन जहिया से ने तहिया से हमर घर सदा बक लका लुटाइया मारकुर के छोरा से धुक्का फरका लागल है ये तेहन है भाई मरी के पता जल्दी से उ लड़का सब ढुक्का फरकी लागे ना हमर बहिन तो कुछो नहीं केने है ना कुछो कहने रहती तो आई उड़ जाती फुद्दी फुद्दी नहीं भाजती यहाँ का बहिन हमें झटका वाली के पट्टा हम निकाल देबै पट्टा निकाल देबै तो हमरा मारै छै हमर बहिन के हाथ लगेले ठीक ना होतै हाँ तो तोहर बहन कथी करे हमरा घर में कथी करे? कुछ नहीं करे। कथी करे है कथी करे? हमर बेटा दुनू बहन के संग रहने हाँ नहीं हमरा से नहीं ना हम अपन बहिन के राखब तू अपना बहिन के रखले हम बस में चला दे कैले हमर घर नहीं है आधा अहाँ के हिस्सा है आधा हमरो हिस्सा है बुझलिए हमर हिस्सा में हम अपन बहिन के राखब भाई के राखब माय के राखब बाप के राखब ककरो राखब हमर मर्जी हाँ तो राख बाप के सौ के 17 के भतार के राख आ तो देखी ये बात हम छौरा के फोन कऽ के कहै हाँ, छियै चलू जाउ आगू। जरा एगो के कहलियो बियाह ला कहला उर्री अपटी के घर में धऽ हाँ, लेले हाँ, अहीं छी उर्री हाँ? अपटी, बुझलियै? हाँ, चप्पल लऽ के पिटबा बहिन चलते मार नहीं खा रुका तो हमरा सन की बीमारी धेलको सनकी बीमारी धरको कि पहले से अच्छे तबुरिया कहीं के तू चिंता नहीं कर चुप बड़ जोर से मारल को दोसर गोरा के गलती हमर बहिन के ऊपर थोपई है चल घर चल तू टेंशन न ले चल आइ रे बरहन झट्टा रे अपने चल गेले विदेश रे कथी कान खपट हमरा घर पर धऽ देले रे तोरा दने कहै छिया ओ जाहो तोहर सारि आयल हौ गै दैया गै दैया पूरे जाइ छै है चुप ल तोरा हाँ तऽ पूरे गाँव के छौड़ा सब ओकरा पर उनटल है मौगी के तो फोने कर की भेलौ रे की भेलौ मरि गेले हाँ न किछु नहीं हुआ नरेशबा है हाँ गई काकी देखबही तो देखबही गई हमरो बात एकटा सुन न रख अखनी कथी बात है कहलियो हे भौजी के बहिन के आलखिन है हाँ। ओकरा जरे बियाह करा देना हमरा बियाह करबे हाँ। सेनुर दान करा दिया हाँ करा देना हैं तो देवी सेनुर के तोरा दऽ दे तो सेनुर अरे माय गे ओ बाप कहीं वाला कहीं के निकालै ऐसा वएह तऽ हमरा काल बुझाइया काकी गे तोरा सब के दूरा पर बहुते छोरा सब रही हो हाँ तऽ लोक रहे तऽ हम कथी करियै तोरा नीके बात कहै छियौ कैला कि अय दूरा पे एते आदमी रही बदनामी तोरे होतो कैला कनिया के बहिन आयल हो ना हाँ। से तोरा नाक कान सब कटा दे तू पता हो रे बेटा रे की हाँ। कहियौ हम तऽ परेशान छी ओहि कनिया बहिन से दिन राति ढिलही लिखिया नहि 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 छिटा सन के माथा करैत रहैया हाँ। ओकरा हम भगाइए देबो बेटा हम फोन करै छी ओकरा भगेबे कर कैला कि देखै छी सब रही धुकट पर की लागल तोरा तऽ चिंता नहि हाँ। कर हम वएह सोचै हाँ, छियै हम जाइ देखै छियै छियौ। अखन ते हम दीदी गई आँय बुढ़िया हट गर्दम गेला रे वन करत हमरा देख के कुछो नहीं हो तो तू टेंशन नहीं ले बस एक के टाका तू खाली सही रह बुझली हे ले हम अबै छी कनी खेत से बुझली जल्दी ये किया खत्म नहीं गए हाँ आराम से रह घर में अबै छी खेत से क्यों नो अकेलो बिताइया अकेले नहीं छी हम छी अहाँ छी अऊ है दीदी रे कते सुंदरी रे अहाँ के नाम की भेल हमर नाम हाँ कह दू कहू ना तो हमर नाम अंसा है अनसा अठीवा कते निमन जोड़ी सब पिपी छोट किनका हमर देखिए पर्सनालिटी ओकर नाम आठी है सार आठिए जगह सिखायल देखू कते कोमल हाथ है रुकू हे छोड़ू ना एगो एगो चुप जमाई गे ई निर्लज्जा सब में ओते हक बनी है ओना जे कहली नहीं तो हम दीदी के कह दियो दीदी के कह देबै कथी भेलै भैया के साइड भेली साइड आधा घर वालिए होय है तो घर वाली है का का करै छी घर वाला कहू हमरा घर वाला दैया गै दैया गै हमरा घरमे छौड़ा सबके जटा बनेने है हे छोड़ू ना यहाँ के तू कला बीरे छी हाँ, कहिया कहिया एना करै है कहिया तोरा तोरा सबके कथी हो गया कथी हो गया कथी हो बात में कथी हो कथी है तोर बहिन नहीं है गान्ही वाला कही के चुप्पे चापे निकल जोता काकी सुन ना एगो एहसान करो कर छु तोरा पर कथी एकरा ना हमर बियाह करा दई हाँ, तऽ जो, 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 जो। रुक जाइ चल चल रुक ना रुक ना बियाह कऽ कऽ जइबे ना बियाह हो बैठ दुनू बैठ एना के थोड़ा बियाह होय कतौ क्या दौड़े जाय जा लोक सब गए क्या गाँवा घरवा जमे आदमी दौड़े कथी भेलै देखी देखी एकरा सबके नतीजा देखी ए फूल के बजा कला तक हो फूल के बजा कला अभी बात दिसन जाइ छलै उ अच्छा बजे नहीं आना जो ना अच्छा रुक बजे ने अबै जो आइयो तोरा काकी हाँ पकड़ लेली एकरा सबके पकड़ ले ले भाई हमरा घर में जखनी तखनी ई धोछी जे है ये धोछी केहन के जलमल है अबे त छौड़ा सब के हुलकैने रहे कुत्ता बिलाई के नहीं काकी मतलब ना कुछ काकी एकरा जल्दी से जल्दी भगाओ ओकर बहिन देखते तब ना निर्लज्जा एकरा जल्दी से जल्दी भगाओ आँय ये सब का तोरा सबके ओतबे काम हो रहा आँय काम धंधा नहीं है से से पहिले कहना आँय ई सब थुथुर हेबे करे ई एकरा जे है कथी वह देख दू दू टा भतार के लऽ कऽ छलौआ बतियात केहन सत भतरी है कि जाने गेलियै नहीं गई दीदी सच गे आँय? घर से निकल इएह करैत रहै छै बेचारे दुनू पतियैने छलैया आ बीच में बैस कऽ फदका फदका हंसी लगै छलैया। इएह करैले दीदी के बेइज्जती। आइ तोरा के तो विश्वास में ले लियो त। हमरा विश्वास नहीं है कर के घर से निकाल हमरे रखै छियै हम के। चल जाओ त सा, चल जाओ घरे चल जाओ। एना में नाक कान सब कटा देते। कटा नहीं देलकै। लाख दिना मना कर छी, लाख दिना मना कर छी, ये पर ही बात निकाल हमरा घर से। ई सब के हम थोड़ थोड़ साबे। भाग ना, भाग ना, भाग ना, भाग ना। आइए आइए आबै छी दीदी के काम करे लागे आइ के रासलीला करै छी। हाँ लगरी काम। चल जाओ त से, जो हमर नजर से दूर भ जाओ, हमरा बेइज्जती बेइज्जती तू करा देले। हमर ठीक है, चलो कथन जतै भोज होइए ततै ने कौआ कुकुर झौरा मरबे मारी है से हमरा घर में भोज बन के आयल छलै छोरा सबके भोज भ गेलै फसुआ माय। कहि के निकाल छोरा फोन सबके कहि के। भोज गेलै, खेल गेल, केहन भऽ गेल। जो।